गेदैया गेदैया गई 3-4 घंटा से पंखा से दूर चली जे मन यल पल होइ छल गमाइ गमाइ अखन कते नीक लगै है या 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 हवा या बड़का केना हमर पुतहु आ केना हमर बेटी एहि घरमे रहै केना कऽ रहैत होतै किया ने गेलियै। अबिते अलिया भैंसा लेखन पड़ि रहलैया आ केना कऽ कऽ उघारे पुघारे है। छाड़ा चलि अतै, कोइ चलि अतै, सर समधि चलि अतै। एक रत्ती लाज शरम नहीं है हमरा समधिनी के, एको रत्ती लाज नहीं कोनो गत्तर में हमरा समधिनी के। आ ई कोन बब्बी कट कटा कऽ हीरोनी बनि के अलियै देखाबऽ लागे सर समधि के, किया ने गेलियै? हम नहि छी बूढ़, हम सब नहि जाइ छी सर समधि एना एना बब्बी कट नहि कटेली, सब समधि एकरे पर लटकतै बुढ़बा सब, किया ने गेलियै? ये समधिनी आउ ना, ये बैठू ना, कैला एना छिटकैत रहै छी अहाँ? ये यो अबै छी के कथी ये भाई, ये बड़ गरम लागि गेल हमरा बुझली। हे तऽ झाँप तोपि के बैठू ना, कोनो चलि अथी तऽ की कहतै से सर समधि आगू में एना कऽ उघारल पुघारल रहलैया। कथी उघार है है सब तऽ चारू कात से देवाल घेरल है। पनुआ धलू ना बबी कट कटा के एलियै हीरोनी बनैयै जा। ये दैया तऽ कथी नहि कटाउ आँय तऽ गर्मी में मरि जाब हम आँय, सब गर्मी में कटा लै छियै। यो यो के छल हमरा सोनाक्षी काजल सब देख कऽ हमरा केस के बड़ तारीफ करै छै। ए, तऽ तैसे तारीफे में धऽ एलियै। नहि काटि देलियै, कहलियै हे गरम में जियब तऽ जाड़ में और बढ़ा लेली। हाँ उ तऽ ठीक है, लेकिन कहू तऽ आइ साँझ में की खतै? की खेतै? बलदिया के कमाइ ला हमर आइ माछे माछ चलतै की? ए समधि बलदिये में रहै छै, बड झौआ होइत होइत। हो ई किताब नहीं अच्छा हर मार 3-4 दिन अपन नया नया साड़ी किने छियै एक पे एक। ओतै से भेज दैया समधि? हाँ सोचलियै समधिनी हाँ। जे हमरा गाँव के चौरी में घरारी उखड़ल है। हाँ। तऽ कहलियै उहे लऽ लेबै। हाँ लू ना, अहाँ के पैसा आब तऽ अहाँ नहीं लेब तऽ पड़ोसनी लेतै। हम नहीं लेबै, बेटी जमाई के लगिन देख छी दिक्कत है भाड़ा में रहै है। ए बेटिया जमाई ला कीन देबै? हाँ बेटिया जमाई ला सोचै छी कीन देबै। हमरा भगवान कथी के कमी देने हबे? हाँ से तऽ कोनो कमी ना, तऽ हमरो जर रहतै दुनू तऽ हमहूँ कीनती नहीं, ई तऽ भिन्न भऽ गेलै तऽ हम कतऽ से प्रगति करू कहू तऽ? प्रगति नहीं समझी उन्नति। हाँ तऽ उन्नति। हाँ, तऽ हम ओहि- भसिया जाइ छी। हाँ, हम भसियाइ नहि छी, हमहूँ सब जो समदा बनल रहतै ना तऽ कतऽ से कतऽ हमहूँ पहुँचल रहती, एना घटल हमरो नहि रहिती। सबके पहिने कुछो नहि रहै बुझलियै, जहिया से हमर घरवाला विदेश गेलै तहिया से बहुते नीक। अहाँ टेंशन नहि लू, हमरा तरफ से हमरा बेटी के पुतोहु के जे जेना होतै हम सब कुछ करबै, सब पूरा करबै। हाँ हाँ तब ठीक है, जय भगवान। तऽ बाजार वाला बात कहाँ कोनो कहली? गे दैया गे बाजार के टाइम होतै तब ने जेबै। बढ़िया समधिनी खोखुआयल छी, हमरा टोल में एक दूगो मौगी बड़ खखुआयल रही माछ माछ खाइ ला। नहीं नहीं समधिनी केहन बात बजै छी, हम नहीं खखुआयल छी की? हाँ खखुआउ नहीं, जे खायब से खियाब, जे पियब से पियाब, बुझलियै? हाँ बहुत दिन के बाद एलियै कहलियै यऽ समधिनी बहुते बात हम सुनि लेलियै, अहाँ के बेटा कतौ नहि जतै, यही रहतै हमरा बेटी जरे। हे समधिनी उ बात सब हमरा नहीं कहू, जनतै छौड़ा आ जनतै अहाँ के बेटी। बेटी कथी? आँय हम छियै, हम जानबै के कथी केना होतै से कहलकै जे। हे समधिनी झाँप के बैठू ना। गरम लगै समधिनी, अहूँ केना रहै छी करै? लो अहाँ जेना मन हेतै तेना बैठू, हमरा केना ने केना अहाँ लग लगिए। पहिला भाइ गेलियै, हँ भाइ अहाँके धर छुटैया जे भऽ गेलियै ओना चिचिया कऽ। बादल बरसा बिजुली पानी चिसो चिसो मौसम छा जवानी। बाबा क्या है यार? हम केहन लग छी देखी ना। आगे मुंडी अपना केस्ता जाओ नहीं। जाओ बा ग्राव घर देली गाय। आगे के कभी उठा के लाब लेली गाय? हम मांग के लेले दीदी घर से। कौन दीदी घर से लेलिए गाय? लोटनपुर वाले घर से। लोटनपुर वाली से देखी ता अगे त अपना केस जबर हबे कहै छी तकना कहै छी नेबरे बेम बेली। क्या लगी छी कन्ना? गे बहिन बड़ चिकन लगी छै आब नहि कथे केस आ हे ई तऽ कमे रह तोरा कते रह छौ छोट में रह एते रह रहो आ बेकार कटवा लै छै आब नहीं कटेबी बाप रे ये नहीं न कर उड़ बिछा झूठा फूसा के आ कोई देखै अब ये हम नाची छलियै नाचू नाचू अइ रौदा में लोग सुतते पड़ती आ तो नाची छ सीधे धवा कमाई जाबे चुप गे हम स्टार बनबै स्टार बन जेबी ना हम ढौआ कमेबी ये कमाई खूब माला माल करहिन बाप मतार के हमरा करा देबे कहिया देबै की के छोड़ के ना भीड़ छावा किस नहीं भीड़बो के नटुआ जमा गे अभी करना लोटनपुर वाली से भीग मांग के लेने लगवा लागी कथी भीग है नकली केस ओए नकली आदमी है नकली केसो लगबे है के है नकली हौ केकरा कहै छौ नकली आय देखी देखी त बजे है केना तो कैला यहाँ ओकरा कुछो कह दै छी अपना मर्जी से बिग लगैने नचे गबै धिया पुता ई टन छोड़ रही के झूठा फूसा के जगह एना जगह बीग बाग लगबे है आ कोई उठा के लके भाग जेते त के जेते एकर जिम्मेवारी जरनी बड़ी हम नाची छी त ए भाई नरचे छा हमरा जर निकला पड़त एकरा में घमंडी है एटीट्यूड है ई गो कुट कुट के धाली हमरा अहाँ से बेसी हबै ई त कहीं पढ़ लिख चल जेते ऐ जे घमंड एटीट्यूड आ कुट कुट पुट पुट नहीं देखबो के है खोल दे छी बिग कैला चल जेतै कैला हौ हाथ नहीं लगावा सकी छा देखी तो गई गए ना बस जीजा पर गए दिमाग नाम के चीज नहीं हो वो बिग तोरा कथी हीरा मोती से हाथ नहीं ना त केना ग कैला भीड़ छा देखै छियै देखै छियै कत चनचनुरी है ऐसा है ए भीड़ नहीं कई माय कई हे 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 करे टंकी लगल तू कर भी त चला तू बीच में तो तो तोरा जे मन है से करा दिया एक बिता के जन था आ लोग सबके सामान उठा उठा के लबिया केना लोग सब दऽ दी है ई टोल के लोग सब पागल है मम्मी कतऽ एनी जंगल में जाइ छी अहाँ एनी जाओ ना बैठू ना एहिठाम तोरी के घर में बैठे वाला जगह नहीं से घर में बतियाए वाला बात नहीं ते दुआरे वन में एहन कोन बात मम्मी बैठू ना नजमान यहाँ होइए हाँ कहू आप घुसको कनी होनी हम बैठ रहल छी कहलियै नजमान हाँ को कथी बुझि कऽ यहाँ दूगो बियाह करली से कहू तऽ आब मम्मी कऽ लेली तऽ कऽ लेली ओ बितलावा बात कैला उखाड़ै छी हम बात उखाड़ै नहि छी दूगो बियाह कथी सोचि कऽ आ केना रखबै अहाँ से कहू तऽ केना रखबै से अहाँके बेटी नहि कहलक हँ? कते निमन सब चीजके टाइम छुटिया देने है एगो अथी आबि कऽ बड़का आदमी आबि कऽ कोनो बड़का आदमी आबि कऽ कुछो नहि करलक यऽ मानि कऽ चलू हमही एगो जनानी आ हमर मरद दोसर महिला जरे रहतै तऽ हमरा दिल पर की बीततै से कही तऽ अहाँ मम्मी आब फैसला जे भऽ गेलै से भऽ गेलै ने कोनो फैसला नहि भेलैया हम यहाँके खेबा खर्चा तीरब आ यहाँ हमरा बेटिए जरे रहब कतहु नहि जाइके है जे बुझि जाउ मम्मी अहाँ केहन बात करै छी प्रशासन तक बात चलि गेलै प्रशासन तऽ हमरा घिसिया के घिसिया के मारतै है कोन प्रशासन आ कोन पुलिस आँय पुलिस सबके मुट्ठी में बान्हि कऽ रखै छै मुट्ठी में सब पैसा पर पैसा के कमाल हमरा पैसा के कोनो कमी है ए, से बात है मम्मी हाँ नजमान अब वही जे कहबै से होते ने पैसा हब अहाँ ल तऽ बात के कर चलते ताहि दुआरे कहै छी हमरा बेटीके दुख तकलीफ नहि होबाक चाही हमर बेटी जे कहैया से मानू हाँ सब मानै छी कि बड़ खुश रखै छी हम कोनो चीजके कमी नहि होइ दै छी अहाँ पूछि लेब परोछोमे देखू नजमान ओना तऽ हमरा नहि कहत हमर बेटी जे दुख है आ कहूँ कोनो भनकियो हम सुन ली तैयो अहाँके ससरि देब जे बुझि जाउ मम्मी जे छी से अहीं सब कोइ छी की हमरा एहि दुनियामे बाकी कोइ हेबे नहि करा अहाँ हमर साउस छिते छी हमर कन्या छिते है बाकी कोइ कहाँ है आ कोइ थर्ड पर्सन नहि आबक चाही आ हमरा आ बेटीमे कोनो दरार नहि होबाक चाही जे कहि थर्ड पर्सन हँ ए नहि आते आ देखली तेला मेला तऽ कहि दै छी जते बाबरी आ पूरा गोटा गोटि कऽ उखाड़ि लेब जे बुझि जाउ हम केहन जनानी छी से मम्मी तेहन कोनो बात नहि होतै कहै छली बाजार जाय पड़तै तऽ दुनू ढोआ कथी आनऽ पड़तै चलू ने 3000 रुपैआ दै छी घरे 3000 आ 2000 के मटन लऽ लेब बुझली आ 1000 के चिकन लऽ लेब मुर्गा मुर्गा के लिए चाहिए हमरा मुर्गा के फ्राई नीक लगैया आ मटन के झोल पियामे सेहो हमरा बढ़िआँ लगैया ताहि दुआरे जाउ चलू दै छी मम्मी हँ ई छाड़ा लेखा केस कटा लेने छै, हमरा नहि बढ़िया लगिए जे बात है। बज्जर गिरो धऽ कऽ बॉबी कट है, दिमाग नहि है अहाँके? ऐसन कह सनक गेलियै यहाँ से। बब बब बब्बी बेबी बौआ छी अहाँ? ई कट के नाम है बब्बी। ए बब्बी। या। आ ते धऽ देतै तऽ ता बबीता। हे विशेष लब रही नहीं बतियाओ, हमरा पर ध्यान नहीं नहीं, दियौ। दीदी के चलू पैसा दै छी। चलू। चलू। कथी सब सोचे लगी कम यौ। कि ने बुढ़ारी में तोरी के बही कटबै आ बब्बी करतै, एगो कटबै आ हिप्पी कट, पता नहीं एकरा खानदान सबके कोन शर्ट सब लागल है। हे सोना ये, हमरा पुत गलती भऽ गेल, कोनो ऊँच नीच भेल होत ने तऽ हे मायके जाकऽ नहि कहबै, ओना हमरा ओ सब भगा देतै। बड़ फरफराइ छलै तऽ आब फरफराइ ने मायके गाड़ीमे। हे आब अहाँके चिकन गप कहलियै ने, गलती माने ने, हाँ देह पर नहि चढ़ि जाउ, बुझलियै ने? बड़ हमरा देख के, हमरा घरवला के देख के जरै छलै, आब जरियौ ने। नहि, अहाँ की चाहै छियै कि माय हमरा दूगो बात करे, झगड़ा करे? हमार आदत नहीं है ओहन, बुझली ने? अहाँके आदत है ओहन झगड़ा लगबऽ के, झगड़ा करऽ के। हाँ हाँ, आब अहाँ ओहने गिरथाइन बनब, निम्मन बनब, तखन पहिले ओहने खराब भऽ गेली आब। अहाँके चालि पर, बुझली ने? कथी के चालि हमर यै? इहे बोली नहीं हमरा सोहाया नहीं माय के सुहाई, बुझलियै? ए सोना ठीके है, जाओ अपना मतार के ने एगो में दू लगा के कहि देबै आ हमरा मर्डर करा देबै, बुझलियै? जाओ हम देख लेबै तकरा। ओहो छमकी जे छमकै जे है, जाओ ने माय के गाड़ी में छमकबै, सब छमकनाइ निकालि देत। कतऽ गेल छनी माय गए? कतऽ गेल छलियै यानी तू कहने रहली तू बात सब। कोन तऽ बात? सब बात सब। ए रात कहलू से बात? हाँ, तऽ यजमान के कहलियै ये एक ठाम जगह बना कऽ रहू, कुछ घटत तऽ हम तीरब आ दू जगह जे टांग राखब तऽ टांग एना भऽ जायत, से कहलियै, बुझलियै? तऽ सब कुछ कहलकै हाँ होतै होतै माय, हम सोने लए रहबी। मानलको वो? तऽ मानतै नहि, मानतै तऽ ओकर बड़का बाप आ ओ तऽ उहे है। अरे सर तऽ हमर साउस बड़ी डेंजर बुझाइया। कुछो रहे, हमरा खाए पिए के आ जिंदगी बिताबे के। देखै छी गुनुर गुनुर करे है के, एकरा दिमाग में बुझा कुछो चले पक्का। तू ओकरा टेंशन लै छ, कुछो नहि चलै हिन अजमान के, चलबो करतै ने तऽ हमरे नाम है जे बुझि जाओ। चल। हम टेंशन नहीं लै छी, एना जब भनभनाइत रही ने तऽ हमरा अपने टेंशन होइत रहे। अच्छा ठीक है, ओकरा मन में चलै ने तऽ रुक हम पूछै छी। ऐ नजमान ये धिया पुता या है ना आदत रखने है। कथी करै छी ओइ के यहाँ? टेर छले भऽ गेल मामे। कहलियै मन में कथी घुनर घुनर बजबै छलियै एखन? इहे चिचियाइ छलै। उ चिचियाइ छलै कि अहाँके मुँह चिचियाइ छलै जे कहू तऽ? ना, हम मुँह केला चिचियाते, इहे कहै छलियै कि मतलब मम्मी समझा दे बढ़िया लेखा हमर कनिया के, तब बुझतै बात, तहिया से नहि बुझी छलै। आ उल्टा सीधा से भेल मुँह एतबे टका छै, यह हटा के बाबा देबै के मुक्का में जे बुझि जाओ। नहीं मम्मी, चल के चल बेटी। उल्टा सीधा। चल। चलू। चलू ये। चलू ना बाजारो जाय के है, देखै छी बजर गिरो धऽ के ओकरा। माइलू चप कचरी एगो का दुनू के मिल के बनेला। हाँ ये माय नहीं बनेबी मिल के हम नहीं, हमर साउस से आयल है हमरा खंडी खंडी काट देती। हाँ वो तो है। आई माय हम अपन नंद के हम कतू कहली गई आय? नहीं नहीं कहलक। आ से देखियो ना हमरा साउस के उल्टा सीधा कोई देलकी गा, अब फटका कर गेली गांव में। हाँ है माय हमरा मारते त अहाँ बचा देब, हमरा पाट में रहब। तोरे पाट में रहबो रहबो रहबो। आ एकटा बात कहै छौ, तू निक निक हमरा पेन्हाब, निक निक खियाब, कनिका देह हाथ जाइत दिहा, नहा सोना दिहा, तोरे पाट में छियो। हेती माई हम अपना सास के नहीं करबे, हम अहीं के करब, लेकिन अहाँ हमरा पाट में लड़ब। हाँ हाँ तोरे पाट में लड़ब। हाँ, त अहाँ खाओ, हम जाइ छी धंधा करे लागी। ठीक है ठीक है, कनी ठंडा पानि ले आ। हाँ लाबि दै छी, खाओ। ये मम्मी एगो चपकसी आरो दो। नहीं ई खा लेब तब। यही खा लेब तब लेबै? हाँ। त लू हम फ्रिज में का पानि लाबि दै छी। जा। हमरा जे खियाइत जे पियाइत हम तकरे दिसन रहत, दोसर के हम पानि केला पीटा जाय, ओते दोसर के देहरी केला दरवाजा पर जाय। हाली हाली चप कचरी खा लै छी आ फेरो मांगि लेबै। गे दै गै समधिनी के कते भूख लागलै, धऽ कऽ सोटिया अबै है। आँय समधिनी अहूँ खाउ ना तऽ। हम तऽ खैबे करब, एना जे भूख लागल छलै? भूख नहीं लागल छल, खाना सेराइ छलैया, ताहि दुआरे कहलियै सेराइ दियै, ताहि दुआरे खा लेलियै। अच्छा हौ खो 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 माय खो। हाँ तहूँ खा लगा ना। आ जाइ छी मम्मी हम खा के आबै छी त जाओ। अहाँ खायब हम भूखले रहब। हमहूँ खाबै की भूख लगल है। कतऽ हो गया? कतऽ हो लटपट की? कतऽ हो तू लटपट की हो तू? घर में नाश्ता बनाबै छलू हे। आइ तऽ ऊ नाश्ता बनै। हाँ हाँ मम्मी, हम ही बनेलियै नाश्ता। आइ गे चरफरिया जकाँ एनी से एनी कैला करै छै? आँय? नहीं मम्मी, कहाँ कतू करै छियै? हम नाश्ता बना कऽ देलियै माय के खाय लागी, देखै छियै। इहे माय देखै हौ, हम के छियौ दुश्मन सौतिन के बेटी कहीं के। ये एले से जाओ तो माय के दिमाग खराब नहीं करू ता। हे बेसनी बा सुना बुझली ने। एक हे ओकरा पर गाल चलाबै छी, एक चोट में कनवा जा उड़ा दे, उ जे कहि दै छी। नहीं नहीं मम्मी, कहाँ कतू कहली ग? उ बैगन कतू नहीं कहै छियै, हमरे यहाँ खाली कहै छियै। उ हमर बेटी है, उ हमर दुलारू है, उ चारिो गो गलती करती तऽ चलते। तू एको गो जे गलती करबे तऽ थुड़ि देबो, जे होश कऽ ले जे बुझि जा। समधिनी, कैला पुतोह के एते हुर पेटै छियै? चुप समधिनी, ये न जे अपना घर में डटने हटने रहते तऽ ई तेला वाला नहीं होते, ताहि दुआरे हम एकरा डटै। बड़ गर्मी है, बाजते बाजते मिर्गिया जाए वही ल। हम समधिनी के नीके बात समझाबै छियै, आ ताहि दुआरे कहै छियै हमरा घर में एहन नहीं होते तोरा डाँटि कऽ रखै छी। चुप्पा भी ना बुझाइ, लेबै चुप। मुंह दा के निकल जातू। मम्मी चप कथी लेने चलू ना, खा लेबहु नाश्ता। ला ना जल्दी, तीन गो में कर। हमरो ला भौजी। ए जाओ ना जल्दी जल्दी लके आउ ना। आये सोना, हमरा अकेला कर छलबै लागल रहै छियै। गई सौ सौ दिन के बेटी मुँह केना लगाबै छी गे? कि जे कह से कर। सिखा पढ़ा के पास कर देने है एकरा। ए ओतऽ निरल पर पटाओ ना त कह दै छियै हे। एक दिन मर्डर कऽ देबी, मर्डर कऽ देबी एक दिन नेजवान हम एकरा। केकरा? ओकर। ए तोरा आगे में तोर पुतवे तोरा हमरा पर बोकिया उतर से। करियो नहीं हिम्मत हेता। नेजवान के समझा दै जे कहि दै छी। ये अहाँ बेसी बुझै छियै, चुपचाप रहने सकै छियै। आ भौजी के एना नहीं छोए बात कही तऽ बड़ बढ़िया लगैया, आ ऊपर से हाथ उठा देलकी है। अहाँके छाती फटैया, छाती फटैया अहाँके। नहीं ताहि दुआरे नेजवान हमर जे हे कहैया हमर बेटी से हे करू, आ लबरई नहि करू। देखै छियै अखन तक एलैया, हल्ला करबै तब ये धर ना ये तऽ हाथे में लू। मुँहे में घुरा उठि लू ना मानो। बैठ बैठू नेजवान बैठू। क्या माय गे समधिन और ले परसा। इधर तो पानि लाग दियौ ना। ए my लेबे देखै छी मुंगरी नहीं कतू कहले मम्मी, कहाँ कतू कहले? पानी लगा चुपे चापे सब कुछ ला जे हमर बेटी ऑर्डर करे। हां ई ध दी तो वनी देख मोबाइल जे फुटती त बैठ न यही में खो ना। गई लबै है। लो अबै बैठ। महारानी सब कहिए की हे गाय गाय अखने ध देबो मुंह देखै छी केना केहन बात बजल कहिया। देखी ना मार हम कतू कहले ओकरा। दो भाई हमरा खाइ दे। केना कह हमरा बेटा के कपार में सबके बना बना के देबै त खइते। ओकरा जन नहीं लाग माय, चुपचाप खो। खाओ समधिनी खाओ, अखनी गर्मी है, ओकरा मन अथी भऽ जाइ छै गर्मी। गर्मी है तऽ ठंडा देबै, फ्रिज में घुसा देबै यक्के। कोनो बपहिया काम नहीं देतै, अहाँ टेंशन कैला लै छी? खाउ ना कचरी। खाइ छी अहाँ, खाउ ना, अहाँके सेवाई हेब। गेदैया गई हमरा तऽ चपे देलकै, कचरी कहाँ देलक? गई गई भाई सर आधी बेटी कचरी कहाँ देना चाह हमरा गई? मम्मी जे अच्छा लगे से देली ग, अब नहीं दुइए गो तो हम अपना लागी राख ले। घर चुपचाप आइया राखै चक्कर से गोला करबे ला जल्दी आइया। तो एकटा अहीं चारू कोई के मुंह हब, हमर मुंह नहीं है। कहै छै ने बना ली है तो ला जल्दी कचरी खाला जब सौतीन के बेटी मुंह जे पी जाइ ना है। अपने लऽ कऽ अयती डटली ही तऽ ट्रैक्टर लिया देलक, अपने भक्ति में भर्ती भऽ गेल, हम अकेले पेरा गेल छी। भक्ति करे के रहले तऽ भक्तिए करतै, काम कर अपन। कते गरम लगे है। कथी भेल काका? की कहियो रूप छै, हमर बेटा भक्ति में लागि गेलै, अकेले हम ट्रैक्टर में पेरा गेली। तऽ बेचबा ट्रैक्टर? हाँ बेचबै की, अकेले हमरा नहीं फुराय वाला हब। अहाँ तो बेचऽ पर मजबूर कर देलक। अब की करी, अकेले हम कथी कथी करू? मतलब पूरे कोनो चाइखे नहीं है घर प्रति? बौआ कोनो चाइख नहीं ओकरा, अकेले पेरा जाइ छी हम। बाप रे बाप, ओना तो हो तोर कैसे बीमारी शरीर हाथ तो टपके जवा है ना हमें। तो भाग जाबे तो ओकरा आरो निमन होती ना। हैं कैला टपक बा, तू एना कर बरू भक्ति करे है ना। हाँ तो ओकरा कर दह, डिस्टर्ब नहीं कर, कोनो काम करता तो बढ़िया कर दह बुझल। आ तोरा नहीं होय है, नहीं समरे है तो हम बढ़िया गैंकी खोज दै छियै, बेच दह। खोजा ना बेच लेब। बेच लेब ना? हाँ बेच लेब, हमरा नहीं समरे आब। तो ठीक है, टेंशन में नहीं रहल, गल जबा, एक तो गल छा पूरा गल जबा, पटुआ साग भ जबा तू बुझला। हाँ की कहियो बौआ, पटुआ साग जिका तो गले गेल छी, साग के दिमाग में की है ना है।